बाजि बाजि कऽ बियाह करबे तऽ धूमधाम से बम बारूद फुटबो करतै, लोक जानबो करतै। आ तोरा बाइक नहीं, चार गो चक्का वाला चढ़ लागी देतो। आ से तऽ बुद्धि आइबे नहीं करो। रे सारे, तू केला ओते भर भर करै छह जो ना अपना काम से। हम बियाह करबै कि नहीं करबै से तू ये फैसला कर दिए हैं? तोरा घर के सदस्य छी रे। होबै होबै, हम फैसला करिए के। आय तोरा कहला सब कुछ नहीं चलतो, जे हम कहबे से चलतो। ए गार्जियन के है? अभी तो छ जिंदा तो के रहते गार्जियन? तो यार अभी कि ने जे हम कहै छी से कर। कह न, कथी कहै छ? लड़की खोज आ एकर बियाह कर त कर। लड़की खोज आ लड़का तैयारी में, तू तो केकरा से बियाह कर ले, फिर ओकरे कर दिए। तो करबे तो? हम नहीं करबो बियाह तो नहीं करबो, बात बुझ ले माय। बियाह नहीं करबे तो घर से निकाल देबो, घर में रहना नहीं होतो। तो एना कर, हम बियाह करबो लेकिन हम अपना मर्जी से बियाह करबो, हम तोरा के मर्जी से नहीं चलबो। तोहर मन मर्जी नहीं चलतो बाप, तू तो घर के इज्जत नीलाम कर देली आ तोहर मर्जी चलता? तो हमर मर्जी नहीं चलती ना तो तोर मर्जी नहीं चलतो, बुझली ना? हमर लाइफ हम सोच लेबे। रे बता से लोग आना बसता है। ये सा चल मार किया, ठीक है, मारना के मारना, कोई मारना छोट बार के कहीं को लिहाज नहीं करी है। हम बुझे छियै सारी ओकरे से बियाह करते नहीं त नहीं करते। एक रति हम बाइस देलियन ती ओइ न से ई सार ओइ छौरी के लागी हमरा माइकल जैक्सन के स्टाइल में क्रिस थ्री लेखा उड़ उड़ के मार। रे रे रे, तू सब कतबो चिल्लेबे ना तो हम बियाह शादी नहीं करबो तो नहीं करबे, बुझली ना? आ सुन ले माय, यदि हम बियाह करबो करबे तो अपना मर्जी से, तोरा आर के मर्जी से नहीं, कभी नहीं आब। देखै छी कते मन मर्जी करै छौ। करा दे सार के मन मर्जी, वो अपन मन मर्जी करते तो यो जो ढकना के इज्जत है। ये बात ले हम भूखल छियै, बुझली कि ना? बात ले नहीं ओइ सार के ने घर से बाहर राख लिए तो हमरो नाम ढकना नहीं से बात हाँ। छियै। हाँ, घर में नहीं रह देबा। जवान चल रही है। यौ, अहाँ कैला एलियै अइला? सुनू ना, अहाँ से किछु विशेष बात करके है। हमरा अहाँ से कुछो बात नहीं करे के है साहेब, एहि से चलि जाओ। लोग सब जे देखते ना तऽ बेकार में फेर हल्ला उठा देते, फल्ला माँ के बहिन एना करे छली। आ हमरा सब पर लोग ओहनो लागल। सुनू ना, अखनी तक कोई नहीं, बस एके मिनट हमरा से बतिया लिअ ना। अहाँके नहीं मन रहत ना तऽ हमरा से नहीं बात करब, हमरा नहीं टोकब। अहाँके जे बात करऽ के हबो ना साहेब, हमरा घर ही आबि के करब, चौरी में से चलि जाओ। सुनू ना, अहाँके घरे हम केना जाउ? देखली ने ओहि दिना कते विवाद भऽ गेलै, कते बात भऽ गेलै। आखिरी आखिरी बेर मात्र एक बेर हमरा से बात कर लिअ। अहाँके मन नहीं रहत ने तऽ हमरा से नहीं बात करब, हम अहाँके नहीं टोकब, नहीं अहाँ हमरा टोकब। सिर्फ कुछ हम कहऽ चाहै छी कि हमर बात कनिका सुनि लिअ। कथी कह के कहू? चलू ने साइड में कहै छी, ई काम ताले छोड़ि दियौ ने। देखो, हम अपना दिल के बात किछु अहाँ ला राखऽ चाहै छी। बात इतने है कि हम अहाँके पहले नजर में देखली ना, अहाँ से हमरा प्रेम भऽ गेल और अहाँके कल पर पानी पिय जाइके तऽ एकटा बहाना मात्रे छलै। अहाँके घर अंगना करनाइ सबटी बहाना छलै। बस इहे मन के बात छलै, अहाँके सुना देलियै। और हमरा घर परिवार से भी शादी के लागि एते टॉर्चर करे है, 10 गांव के लोग अबे है, लेकिन फिर भी हम शादी के लागि हाँ नहीं करे छी, कैला कि अहाँ हमरा पसंद छी। हम शादियो करबै तऽ हम अहीं से करे के सोचने छी। अभी में अहाँके की विचार, बस हमरा इतने कहि दिअ। देखियौ साहेब, एते बड़का बड़का सपना नहीं देखाउ। अहाँ सन सन धनिक आदमी सब हमरा सब जका गरीब के मौका के फायदा उठेलक। सपना तो देखा दै है, लेकिन जब ओकर जरूरत पूरा भ जाइ है तो लात मारि दै है। तभी में हमरा सब जेहन गरीब के कोन हाल होते, न घर के न घाट के रहि जाइ छी। ओहि दुआरे हमरा एहन एहन बात नहीं सुनाओ, हम हाथ जोड़ के कहै छी। अहाँ बड़का लोक छी, अहाँ सुंदर छी, अहाँ जागीर वाला आदमी छी, अहाँके नीमन घर दुआर नीमन कन्या मिलत। हमरा में कथी राखल है? मने में रखला से थोड़े होई है, नसीबे में नहीं रहते आदमी का। अहाँ केहन बात बजै छी? अहाँके हम फायदा उठाए वाला बुझाइ छी? यदि हम ओहन रहिती तऽ अहाँके घरे जाय अबै छी, अहाँके नीक नीक सामान सब कीन कऽ देती, अहाँके कहती चलू हमरा साथ डेटिंग पर, हमरा साथ अहाँ संबंध बनाउ, हमरा साथ घूमू, हमरा लग बैठू। आइ तक कहू कहियो ई जबान से एहन शब्द निकलल है? यदि नहीं निकलल है तो हम इतने कहब कि अहाँ हमरा समझू, हम अहाँके फायदा उठायब नहीं, हम अहाँके अपन जीवन साथी बनायब। हमरा पर अहाँ विश्वास करू, सीधे अहाँके हम शादी कऽ के अपना घर लऽ जायब। देखियौ साहब, हम बुझै छी अहाँ बहुत नीक आदमी छी, अहाँके मन पूरा साफ है, लेकिन अहाँ जे चीज अभी कहि रहल छी ओ संभव नहीं है। ओहि दुआरे एहि बात के अतै खत्म कऽ दू। अहाँ अपन घर, हम अपन घर। अच्छा ठीक है, तो एकटा बात के जवाब दिया। अहाँ के मन में दिल के समझ के कहो, अहाँ हमरा से प्रेम नहीं करै छियै? प्रेम तऽ करै छी, लेकिन दिले के बात सुनला से तऽ नहीं होते। ई बात के नहीं अहाँ के घर के लोग मानत, नहीं हमरे घर के लोग मानते, तो बिना मतलब के कैला ई बात के लऽ कऽ किच किच करै छी? देखियौ, और उ सब कते दिन जिंदगी भर साथ रह के अपना दुनू कोई के मान के चलू, अहाँके हमरा से प्रेम है, हमरा अहाँ से प्रेम। यदि अहाँ दोसर ठाम बियाह करबै, हम दोसर ठाम बियाह करबै, तऽ की अहाँ खुश रहि सकबै या हम खुश रहि सकबै? बताउ। खुश तऽ नहीं रहबै साहेब, लेकिन अपना खुशी होइला दूगो परिवार के दुखी कऽ दू, ई हमर मनसाय नहीं है। देखो, हम परिवार से लड़ा झगड़ा नहीं करै छी, परिवार के दुखित में नहीं पारा सकै छी, लेकिन अपना दुनू के मिलकर कोनो नया रास्ता तऽ बना सकै छी। रस्तो बनबऽ के लागी तऽ दुनू परिवार के सहमति होय पड़लै ने। हाँ, से तऽ हमरो बुझल है कि अपना दुनू के परिवार एहि चीज के लागी कहियो नहीं साथ देते, लेकिन इस सामाजिक दबाव में जाति पाति ऊंच नीच एहि सबके देख कऽ अपन भीतर के जे फीलिंग्स है ओकरा दबेला से तऽ दबते नहीं ने। ई सब हम कहब छोड़ू आ अपना दुनू नया जीवन के कोनो रास्ता निकालै छी। हमर बात समझू, हिम्मत करके अगाड़ी बढ़ू। हमरा जेना बुझाइया सब संभव होते। और हम तो इतने कहब कि हमरा पर विश्वास राखू, हम सब ठीक कर देब। रे ओकरा पूछ के बियाह केला ग? सब चाहै छल ना बच्चन के बियाह होय, बियाह कर लेलियै अपने मन से। तोरा मन के मर्जी चलते है घर में कि गार्जियन और है कोई? अरे बियाह कर ले त केकरो से पूछ ले, हमरो से पूछ ले, भाइयों से पूछ ले। तोरा सबसे पूछती हो तो तू सब एकरा से हमरा बियाह कर दीते? केना कर देते? न उ जात में मिले छौ, न उ समाज में मिले छौ, न ओकरा औकात है ओते, न धन है, न संपत्ति है। कर देती वो नहीं ते बियाह। वही द्वारा तोरा के बात नहीं केली, अपना मन के बात सुन लिया और अपना मन से डिसीजन के लिए। अपना मन से केला ग? जेहा टांग है घर में लगा तेहा टांग आपस भजो, बुझ गेलिए? अरे भैया ये हमार घर में है, अई घर के बेटा नहीं छी हम केना उल्टे पैरे चल दियो? रे बेटा छले ह, हमर कहल में छले ह, हमर बात करे छले ह, आ तू अपन बात करे छे ना त तू अपन जिंदगी खोजबे ना, जो अपन जत मन जुकता पहला जत मन तत जत तोर जन्मल छी, एई घर में हमर हक अधिकार बने, हम एही घर में रहब, हम कत जाब? ठीक है बने तोर हक अधिकार, लेकिन एई दुहार से भीतर नहीं, एई दुहार से बाहर, बुझली कि ने? देखू माँ, मालिका हमर ई मानसिकता कहियो नहीं छलै कि हमरा चलते अहाँ दुनू माय बेटा में द्वंद फैले। हम बहुते मना कैली अहाँ बेटा के, लेकिन नहीं मानले। ओकरा गाड़ी में हमहूँ मजबूर भ गेली, तो हम दुनू गोटा शादी कर लेली। यदि हमरा सबसे गलती भेल है तो अहाँ सजा दऽ सकै छी, लेकिन एकरा पर एना नहीं बजियौ। अब भ सकैया अते टा के घर है, कतौ एगो छोटका कोना हमरा दुनू कोई के दऽ दू, वही में हम सब गुजर कर लेब। हाँ के अखनी कोना मांगे छे तब टांग पसारबे, तब हक हिस्सा मांगबे, हमरा आधा के फाट मांगबे। हमर एहन मानसिकता नहीं है, हमरा अहाँ के धन संपत्ति से कोनो लोभ नहीं है। हम बुझै छियौ तू कते बड़ के बुद्धिमान छे, छे छोट जाय आ बुद्धियो एते बड़ के जनिए से ले तेनिए से तेनिए। एना नहीं बाजू न माय, भ गेलै गलती, आब हमरा सबसे माफ कर दू। ये माय केला बतन की करै छी? देखी नहीं छी गांव के लोग सब हमें देखी हब। चलू घर में अपना सब जते देर अभी नहीं के कमन कथी रात भ जत न त घर में राख लिए। हम कह दै छियै अयसा नीचे रहब, ऊपर टपक के कोशिश नहीं करब। वैसे ऊपर कबला 6 इंच छोट कर देबो, से बात